तऽ आइ हम आबि गेलहुँ हेँ प्रणव भाइजीके घरपर। देख सकै छी, देखियौ कार लागल छै। हुनकर पापा अभिये गेलखिन हेँ अन्दर, हमहूँ जाइ छियै अन्दर। देख, हम आबि गेल छी हुनकर आङ्गनमे। देख सकै छी, प्रणव भाइजी हमर हैया। संजोग से सही टाइम पर आबि गेलहुँ अखन। हाँ। चलहुँ हैं, ई तुरंते बजा पहुँचले छला। हँ, अभिये एलहुँ हेँ हम। एक बार अहाँ अपन देखा दियौ बाइसेप सब कनि। कपड़ा पहिरने छी मैं, की बाइसेप? तैयो देख सकै छी, इएह छथिन मिथिलाके शान, आन बान शान, प्रणव भाइजी। अहाँ ये गाड़ी अभिये लेलियै ने? हाँ, एक महीना भेलै। हँ। आ ई बुलेट तऽ पहिने से अहाँके? एक साल भऽ गेलै एकर। बर्थडे भेबे केलै। एकर नाम तऽ काला घोड़ा है ने? स्टोरी सब देखैत रहै छी। अहाँ से एगो सवालो है। हाँ, कहू। से अहाँ सबसँ अहाँके एगो वीडियो पर अहाँके गारि देने छै, तऽ जे हेट करै छै अहाँ सब, तऽ ओकरा सब लए की कहऽ चाहै छी? लागल रहू। हँ, लागल रहू अहाँके, हँ। कियाकि मतलब 10 में से 9 आदमी प्यार करै छथिन, हाँ। एक आदमी नफरत करै छै। हम 9 टा लए काज कऽ रहल छियै, एकटा लए नहि। ओ बस तऽ वएह छै। छै। हँ, ओ तऽ छै। हँ, 90% आदमी सपोर्ट कऽ रहल छै, ओहि लए काज करै आ छी। दोसर सवाल हमर ई यऽ अहाँसँ, से अहाँ इंस्टाग्राम पर कहियासँ जुड़ल छी? इंस्टाग्राम पर मिथिलांचल ब्लॉग्स के